नमस्कार, अपने लोगनि देख रहल छी मिथिला चैप्टर। हम छी अक्षय। जैक्सन हॉल्ट, जखन अहाँ सब ई नाम सुनैत छी तखन अहाँके मोनमे केहन विचार अबैत अछि? कोनो अंग्रेजी फिल्मक टाइटल सन लगैत अछि? बॉलीवुड फिल्मक नाम लगैत अछि आ कि साउथक फिल्म सन लगैत अछि? असलमे एकटा मैथिली फिल्मक नाम थिक जकर 3 मिनट आ 12 सेकेंडक ट्रेलर 6 अप्रैल के रिलीज भेल अछि आ हमरा वीडियो बनबैत काल धरि 43,337 लोक एकरा देख चुकल छथि, मने लोक पसंद कऽ रहला अछि। एहि फिल्मक निर्माता छथि बॉलीवुड आ हॉलीवुडक अभिनेत्री नीतू चंद्रा आ हुनक भाय नितिन चंद्रा। से अपने सबके मोन हैत जे नितिन चंद्राके मैथिली फिल्म मिथिला मखान के लेल राष्ट्रीय पुरस्कार भेट चुकल छनि। से कान्ह पर पछिला फिल्मसँ और बेसी नीक करबाक बोझ छनि। यद्यपि मात्रे 3 मिनट आ 12 सेकेंडक ट्रेलरसँ पूरा फिल्मक आकलन करब फिल्म के संग अन्याय हैत। तखन तऽ हमसब मैथिल छी, दलान पर पुआरक टाल देख धानक अनुमान करिते आयल छी। से ट्रेलरसँ हमसब पूरा फिल्म के भजिएबाक प्रयास करै छी। प्रणाम, अहाँ हमरा स्टेशन पर एलहुँ, बड नीक लागल। आउ। ट्रेलर आदंक पसारैत संगीत आ डेरायल स्वरक संग आरंभ होइत अछि। ई आदंक पसारैत बैकग्राउंड म्यूजिक फिल्मक फ्लेवर फरिछा दैत अछि आ ओहुना निर्माता एकरा थ्रिलर फिल्मक रूप में प्रचारित तऽ कइए रहला अछि। से कहबा में कनियो असोकर्ज नहि जे एखन धरि बनल टिपिकल मैथिली फिल्मसँ फराक जैक्सन हॉल्टक कथा बुझना जाइत अछि। अर्थात दर्शक लोकनि के अलग एकटा स्वाद एहि फिल्म में भेटबाक संभावना बनि रहल अछि। ट्रेलर देख लगैत अछि जे फिल्म जैक्सन हॉल्ट नामक एकटा रेलवे हॉल्ट पर केंद्रित अछि। से ट्रेलरक एकहक दृश्य आदंक गढ़बा में सफल भेल अछि। फर्श परहक सोनित स्वयं में आदंकक कथा कहि रहल अछि। डीओपी विकास सिन्हा कैमराक पाछा मेहनत केने छथि। असल में कैमरामैनक भूमिका निर्देशक सब मिसियो कम नहि होइत छै, से ओ एकहक एंगल पर जमि कऽ काज केने छथि। हॉल्टक भयावहता देखयबामे ओ सफल छथि। घड़ी जखन समय कहैत अछि तखन कैमरामे आदंक जीवंत भऽ उठैत अछि। रातुक भयावहता मोनके हौंरऽ लगैत अछि। अहाँके हमरा पर भरोसा नहि अछि की? जँ कलाकार सभक बात करी तऽ राम बहादुर रेणु अपन अभिनयके उचास पर छथि। हुनकर हँसब व्यंग्य मिश्रित आदंक पसारैत स्क्रीनसँ सोझे दर्शकक माथमे ठकसँ मारैत अछि। अभिषेक निश्चल भीतरीक डर नीकसँ चेहरा पर लेबामे सफल भेल छथि। अभिनयमे स्वाभाविकता छनि। डेराइत मनुक्खक प्रतिकार सहजे हुनका अभिनयमे देखल जा सकैत अछि। ट्रेलरमे एकटा आओर महत्वपूर्ण अभिनेता देखा रहला अछि। ओ छथि पंचायत सीरीजक बनराकस मने दुर्गेश कुमार। करिकवा चश्मामे ओहो जचि रहला अछि। माजल अभिनयक संग संभवतः दुर्गेश कुमारक सेहो ई पहिल मैथिली फिल्म छनि। इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। फिल्मक विशेषता ई जे लमसम सब महत्वपूर्ण कलाकारक मातृभाषा मैथिली अछि, से अभिनय आ संवाद अदायगी में सहूलियत दैत छनि आ से फरिछा कऽ सोझायल अछि। कम से कम ट्रेलर में कोनो कैरेक्टर द्वारा जबरदस्ती मैथिली नहि बाजल जा रहल अछि। एकदम नैसर्गिक लगैत अछि डायलॉग डिलीवरी। आचरे वदन झपावह गोरी, राज सुनै सियहि चांदक चोरी, घर घर प्रहरी गेल अछि जोही, एखने दुखन लागत तोही। निर्देशन पक्षक गप करी तऽ फिल्मक निर्देशक छथि नितिन चंद्रा। से नितिन कलाकार सबसँ समुचित काज लेबामे सफल छथि। राम बहादुर रेणु आ निश्चल अभिषेक सहित सब कलाकार स्वाभाविक लगैत छथि। ट्रेलर देखलाक बाद फिल्म देखबाक जिज्ञासा बढ़ैत अछि। हँ, हमरा लगैत अछि जे एहि फिल्मक सबसँ मजबूत पक्ष बैकग्राउंड म्यूजिक छैक। फराक विषय वस्तु पर बनल ई फिल्म नीक हैत, से 200-250 टका खर्च कयल जा सकैत अछि। फिल्म में संगीत बप्पी भट्टाचार्यक छनि आ फिल्म 5 मई के बेजोड़ डॉट इन पर रिलीज भऽ रहल अछि। अहाँ सब एहि फिल्म के ट्रेलर देखलहुँ आ कि नहि, से कमेंट बॉक्स में जनतब दी। संगे इहो कही जे अहाँ सबके ई ट्रेलर केहन लागल। अहाँ लेल रिव्यू तैयार केने छलाह मैथिल प्रशांत, कैमराक पाछासँ सहयोग कऽ रहल अछि विशाल। हम छी अक्षय, अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। नमस्कार।